जाइ छै, बात विचार एकदम सब कुछ ठीक छै, लेकिन हमरा दिलमे बैस गेलै। केना कि की करियै समझमे नहि आबै छै, लेकिन सोचऽ पड़तै। टेंगराके भुजी दियै। खो घास खो। खो खो खो। खो ने, साँझ के ठंडा पियबो, ठंडा साड़ी पीबी। भैंस तऽ दुबरायल जाइ छै दिनो पर दिन, समझमे नहि आबै छै कोन दबाइ दियै। लागै छै बियर पियाबऽ पड़तै दुनू टाके एक एक बोतलके। एलर्जी एतै, ताकत एतै, हमरा जकाँ बॉडी बनतै भैंस सबके। चल, अरे दुईटा बोतल पियबो बियरके, टेंशन के लै छै। साँझके नाइटमे, नाइटमे सुतैत कला नीचा लागतौ तऽ सुति रहबै। हँ, खूब बढ़िआँ से चल। लागै छै भैंस हैगियो देलकै, गाँरि धुए पड़तै भैंसके। गोबरा हम चुनी चुनी गोइठा बनेबै। ये भौजी के आवाज। चुनी चुनी चल तू। गोइठा बनेबै, गोइठे से मछरा भगैबै। हे ननदी चलू सखी बहिना, अहाँ जहिना छी तहिना चलू सखी बहिना। एको गोबरो नहि भेटै छै हमरा गोइठा बनबै, हमरा जरना सठल छै। भौजी यै। हँ यौ। की खबर छै यौ भौजी? ठीक छै यौ। गोबर लाइलियै हन, महींस नहि गोबर हगलकै हँ? हँ भौजी, हगलकै ये। तऽ अहाँ किया टेंशन लै छियै? हम उठा देब। अहाँ उठा देबै? तऽ ई अहाँ की कहै छियै बौआ यौ? भौजी, एक बात कहब? कथी कहै छियै? भैया तऽ विदेश चलि गेल। हँ, तऽ जाउ विदेश गेलै तऽ की करै छियै? अहाँ अपना भैंसीके ने दियौ ने यौ। भौजी, चरै छै, चरै लए दियौ। साँझके एकरा जे छै। सुनू ने, ओतऽ हैया गोबर छै, हमरा उठबऽ दिअ ने। तऽ उठा दै छी भौजी। हँ। नहि यौ, हुर हमरा हुर ओतऽ हुर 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 हुर। जो ने चल खेल, सेटिंग तोरो कर देबो साँझ के। ओने चल, हमरो करे दे ने सेटिंग। ओने जो। हुर यौ बौआ। हुर। हँ भौजी। इएह से तऽ हमरा पाँच भौजी, छोड़ि दियौ ने, हम उठा देबै। किया अहाँ टेंशन लै छियै? ई की अहाँ बाजै छियै यौ? एहन बढ़िआँ देवर यऽ तबो अहाँ एते टेंशन लै छियै? जानै छियै, अहाँ जे गोबर उठेबै, कोइ देखतै तऽ फेर की कहतै? की कहतै? कहतै देवर छियै। तऽ मानि लिअ जे छै भैया घर पर नहि छै तऽ ओकर काम हम जानै करि देबै छियै ने। से कहूँ भले ने, हमरा घरमे अखन तक गैस नहि छै, जानै छियै? गोबरे तऽ हमरा आर कहलियै एको बेर भौजी, हम गैस जाकऽ भरि दैतियै। साँझ भोर गैस हम निकालै छियै। आँय? साँझ भोर। अहाँ साँझ भोरके गैस निकालै छियै? ई की बाजै छियै अहाँ यौ? सहिएमे भौजी। आँय? सहिएमे। देख तऽ ई बजर खसुआ कथी कहै छै, हम तऽ समझे नहि आबै छै यौ। आँय? यौ, गैस नहि छै, गैस सिलेंडर नहि छै, नहि गैस चूल्हा छै हमरा घरमे। गोबरे सब चुनै छै, ओ। लकड़ी सब चुनि कऽ तब अच्छा खाना हम बनबै। उठा देब। भौजी, एक बात कहब? कथी कहबै? भैया तऽ विदेशमे यऽ। हँ। तऽ कोनो चीजके दिक्कतो होइए भौजी? यौ। अहें। सुनू। दिक्कत हेतै तऽ अहाँ हमरा की बाँटि लेबै? तऽ बाँटि ई लेबै ने भौजी। मोचरा देखियौ कथी तऽ कहि एहन रहल बढ़िआँ छै? बॉडी छै, एहन बढ़िआँ शरीर छै, तऽ नहि बाँटबै? सुनू ने, अहाँके भैयाके तऽ गेला 2 साल भऽ गेलै हँ। आब पहिले तऽ फोनो करैत रहै छै रोज रोज, लेकिन आब महीनामे एक बार फोन करै छै। तऽ हम छियै ने भौजी। अहाँ छियै तऽ अहाँ हमरा की तऽ करबै यौ? भैया एतै तब ने। तऽ हम छियै ने, अहाँ जे कहबै हम करि देब। ई कोनो बात भेलै? तऽ जाउ, अहाँसँ हम बात नहि करब। हटू, गोबर उठबऽ। भौजी, छोड़ि दियौ ने, हम उठा देबै। चलू ने, एक बेर उम्हरसँ आबै छै मशीन, एक बेर चेक करि लै छियै। कथीके मशीन यौ? की नहि। बाजलियै अहाँ? तऽ चलू ने भौजी, हम उठा देबै। आबै छी, चलू ने। एतऽ दुनू गोटा जे छै गोबर हम उठा कऽ लेने जायब घर पर। चलू ने, एक बेर चेक करि लै छियै मशीन जाम छै कि चालू छै। देख ले, चलू। कथी यौ? चलू ने, ओतऽसँ आबै छी उम्हरसँ झाड़ीमे से। ओ केकर मशीन? कथी आटा चक्की खराब भेलै नहि हँ? नहि, मशीन छै एकटा। चलू ने, हम देखै छी ओतऽ, चलू। कथी हमरा कहै छै? हमरा लेट हेतै यौ घर भौजी, जाय। हम दे आयब, चलू ने। किया अहाँ टेंशन लै छी? चलू। कथी कहि रहल छै मुड़ी मटका, समझे नहि आबै छै। हाँ, चल चल। तोरा ठंडा लागि गेलो रौदा में लए जेबो आँय कि भांग खाय ला नशा लागल छौ चल फेंटे पिया दै छियौ चौक पर चल चाय दगान पर चाहियो तऽ पियब चल नहीं चढ़बी तऽ अरे चोर रे साँझ के उठो ना एक सेर दूध लगा देबो एना किया करै छै चोर पागल कहेला जवाना डीजे डीजे खातिर मर देबो हमें जहान भौजी के गाना लोगवा के सोनी सोन दाना डीजे डीजे भौजी बदला रे पागल कहेला जवान यो बउआ भैंस के सिखा के आबै छी रुकू नहीं तऽ भागि जेतै चल ये मम्मी के साथ हम सेटिंग करे ले छी जो तोर यौ आँय? कथी के लिए कहला कहलहुँ कहलिए चढ़ै लए कतौ नहि देल केकरो जाय जात में कहलहुँ कि आँय आइ जे हम सपना में देखलिए हँ केकरा हमरा हँ जे अहाँ भैंसी चरबै छियै आ ओ कटहल के जे पेड़ छै नहि छै ओ केकर की छियै भेलै कटहर गिर गेलै राति के नहि यौ तब? तऽ ओहिमे सँ हमरा अहाँ तोड़ि देलियै हँ तऽ हम ओकर तरुआ बना कऽ खेलियै हँ नहि जेबै हम मालिक मारि के हमरा सुनू ने, मारतै कथी कथी देखलियै पकौड़ी बना कऽ खेलियै हँ नहि जेबै हमरा मालिक ओकर मारतै कचरी बना कऽ खेलियै हन ओकर हम जे छै से कोफ्ता बना कऽ खेलियै हन सुनलियै दाइ से भुजी आ ओकर करए हम जे छै से मरब्बा बना कऽ खेलियै तऽ कहलहुँ कि हमरा कटहर तोड़ि दिअ ने हमर देवर नहि छी अहाँ छियनि तऽ अहाँके हम भौजी नहि छी चलू जी हेतै सी हेतै मालिक के ने? ध्यान लेबै चलू तऽ आ जानै छी अही दऽ कऽ बाड़िए दऽ कऽ हम दौड़ैत एलियै हन छुपि कऽ छुपि कऽ अहाँके भैया जानि जेतै तऽ हमरा चारि चूड़ीके मारि मारतै नहि अहाँके चलू भौजी हम तोड़ दै छी चलू चलू ने भैंसीके बान्हि देलियै ने भैंसी के हम सिखा लिए हमर भैंसी के तो जिया नहीं सकैए चलू ने यौ बौआ यौ रुके रुके यहीं पर जी सर चलते चलते बहुत दूर है ना बस एक्शन यौ बौआ जानै छी हमरा जी सब पानि गिरैया जल्दी हमरा आह, केहन छै कटहल यौ देखियौ यौ बौआ यौ जी भौजी हँ आउ ने यौ बाप रे रुकू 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 ने यौ हाँ भौजी हँ भौजी हँ बोलू ने कटहर तऽ तोड़ि देबै हँ अहाँ पर कटहर के तोड़ि जे देबै अहाँके पर बदला हमरा की देबै भौजी दूर जाउ अहाँ की लेबै जे चीज भैया नहि लेलक हन ओते नीक चीज अहाँके हम खियाएब अहाँ टेंशन के लै छी जल्दी जे छै से दूगो कटहल तोड़ू ठीक छै भौजी हम ठेलहुँ अहाँ चढ़ू चढ़ू बौआ। आओर ठेलू भौजी आँय, आओर ठेलू नहि यौ आओर ठेलू भौजी आओर ठेलू आओर ठेलू भौजी अहाँ लिअ चढ़ू हाँ पकड़ा गेलै रुकू भौजी हाँ चढ़ू टूटे कहाँ छै भौजी अरे, रुकू ने यौ आराम चढ़ू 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 आओर हाँ चढ़ू कट कट यौ। हाँ हाँ बस ऐसे ही एक रुके मैं भौजी ठेलू आओर ऊपर हाँ, जल्दी तोड़ू ठेलू यौ। भौजी तोड़ू ने यौ टूटे कहाँ छै भौजी देखू ना देखू ना देखू ना ई कटहर हमर चोराबैया रे रे के छै या मगिया देखा छै गा भैया करनी या तोरा चूल्ही में डूब जम जाता या तोरा ससुर के मुंह में हाथ दिया या तोरा भैंसुर के मुंह में हाथ दिया या बहक पति रे चोके छै रे बमला छै कटहर तोरे छले तो रे कटहर तोरे नहीं छले देखै चलिए पाकलै की नहि देखै छलियै तू तू देखै छलियै रे रे देखै छलियै हाँ रे रे सुन ना सुन ना क्या मगिया खाने छलौ नहि पाकल छलै कि नहि देखलियै छुइ के अखन ने आधा लागल छी आ, पाकल देखै छलियै तो पाकल देखै छलियै रे रे पाकल देखै छलियै तो हाँ चोरबा चोरबा रे सब दिन हम कहै छी हमर कटहर एक ने एकटा ने एकटा टूटल रहैया आ से ए, के तोड़ले कहलकै तरकारी बनेबो तरुआ तोरो देबो हमहूँ के भैया ओकरा भत्तार के लागल छै ओकरा मरलाहबा के लागल छै हाँ जे कटहर हमर तोड़त मौगिया जाय पकड़ा लेते त मस्का दितियौ नीक जकाँ तोड़तियो ता ने तू मारतियो तोड़ लियो कहाँ आ तोरा तोरा कोके कोके तोरा छै। मार खाते खाते भाग गया इसको खूब गाली रे बाजार खासु बच्चा तू कटहर तोड़े छले हम रे तोरा गाछ में पिल्लू फंसतो ठनका गिरतो बिजली तड़क जेतो सब कुछ सड़ जेतो रे बाजी त छरे बहा कोटा आई धरा तू आई धरा ओय मौगी के चूल्ही में डूबी जम जाए हे दिन कर दीनानाथ हमर जे कटहर खाए ओकरा पेट में रोग भऽ जाए हमर जे कटहर खाए ओकर फेतरा मर मर जाए। हे दिनकर दीनानाथ, हमरा के कटहर के रखवारी तोहे करिहा, हमरा भतार के कटहर के रखवारी तोहे करिहा। बाप रे बाबू जाइया जेना पेट गुड़।